पूरा टोला के लोग के देखी गेलो बौआ, देखी गे, ओहिना चलि गेलैया। गे गे, की भेलौ? कैला एलै है अखनी? कोनो फोनो फान नहि केले है। भाग के चलि एलियो, घर से निकाल देलको हमरा। हे भगवान, ये केहन दिन राति भऽ गेलै? तोरा भागऽ के कथी भेलौ? आँय? सब दिन हमरा सास साथ घर वाला दोनों मिल के मारे पीटे। कतनो काज करे छी त खाली कोनो न कोनो दोष देखबैत रहे। गे माय, गे कतनो माय। ओकरा सबके मानै छी त कोनो मोजर नहीं। हम कते दिन दुख सहबै आय? तऽ तोरा फोन करऽ के चाही ने। भाग पड़ा के लिए गाँव के लोग तऽ बदनाम कहतै जे बदनाम भऽ गेलै। से त गांव के बदनामी के तोरा डर हो आ बेटी के कनको माया नहीं हो। मर जइतियो जो, मर जाइ छियो जो। सुन ना, जो, सुन ना मर बौआ, जाइ छियो। गे, सुन ना, कहै जाके छियौ। मर जाइ छियो, भारी लगे। सुन ना, हम एहि दुआरे कहै जे तू हमरा फोन करते तऽ हम जैतियै। कैला नहि जैतियै? तो चल। पाना छीन लेलके बदर अपने का। घरमे जे रखबौ ना तऽ लोग कहतै, कहलकै देवाली बालू बदमाश है, ये ना है। तो चल, तो चल हमरा घर जरा। हमरा बुआरे मार। तो चल ना गे। हम नहीं जेबो घर। गे चल ना, ओकरा कहै छै बॉन्ड बना देबो तोरा वही घर में रह के, तऽ फेर दोबार के तोहर बियाह थोड़बे होई। हम फेरू मार दो तो। आ हम छी ना, मारते ओकरा बाप के दिन है, हैं? तू रह ना जोरे। बियाह कऽ के गेलै कि भगा के लगल है? चल ना बढ़िया, चल चल। बियाह कर देली तू, आँख में मारो छाड़ो छाड़ो तोरा। गे अपने बाप केलकौ ना, तोरे बाप केलकौ ना। तो बाप के आँख में मारो छाड़ो चलो। तऽ चल ना, कथी करबी? चल ना, ओकरा हम देखबै छियै, समझा बुझा देबै। नहि बुझतै तऽ नहि देबै। वो तऽ चल तऽ। वो नहीं बुझता। चल तऽ, तोहन कनिका मोबाइल लऽ लै छियै। हम नहीं जाब, हम तोरे घरे रहबो माय। चल। ओकरा घरे नहीं रहबो। गे ना रहिए तू भी एक साल रहिए वही, जा पहिले। चल, चल ना, तो देखाबै छियै। बेटा के बियाह नहि होइत रहै तऽ हमरा दूरा पर एलै खरखटलाहा के जनमल धिया पुता आर जे बड़ू। हमर बेटी बड़ चिकन है, फेकल छलै हमर बेटी। चल तऽ, तो देखबै छै ओकरा बाप के राज ने। अरे रे, तो तू मार के ला बैठल हिए? पीठ तभी से लहरले ना त मर के भेटे काट देती है, छोड़ देलिए। खसुआ तो ओकरा मार देलिए आ कहीं जे वो पुलिस थाना जे कहीं केस उस कर तो कथी करबे? तोरा अथी कर छलु ताहि दुआरे हमरा पीठ लहरले तब पिटलिए। आ तोरा नहीं मारे के चाही कि ने? करे छले तऽ हमरा करे छले, हम समझा देती। मारू ला त हम चाहबे नहीं गेलिए, तैयो मार देलिए। आब नहीं मारबे। आइ दिन से बुझ रह। हाँ। हाथ नहीं छोड़िए। चल तऽ देखै छियै। आइये अहाँके ओते हिम्मत, हमरा बेटीके मारि कऽ भगा देलियै? आँय, कथी अहाँके हमर बेटी हर बीघा कयने छल? सुनू, अहाँ हमर बात सुनू। कथी सुनू? अहाँ नहीं बेसी बाजू। कथी ला? अहाँ के बेटी एकटा काम धाम नहीं करे आ मन पिता देत रहे। नौकर बना कऽ अनलियै। कहाँ तोरा कहबै एना बात रहै? अहाँ करै छियै? आँय? आँय, अहाँ करै छियै? तो ही चल पर मारलक कि ने? हां, मारलक। मारतै केहन केहन कचौड़ै काल्हि है। देखू, देह में आँय? नहि भिड़ू। देह में नहि भिड़ै छी। हमरा बेटी के दुख कथी के? ढौआ गलि कऽ देने छी। ये। पलंगरी में लेट भेलै तऽ नहि, 13 नहि। डिबिया तेल हमरा समेत जरौलै। नहीं। आँय? नहीं, हम पूछे छी, अब घर में कोनो काम नहीं केलके कहल के तो मुहे मुहे बजे लगे। तऽ समझा बुझा के होई है ना? सुनू, कते आँय? ठोर पटकी है बेटी हाँ। से एकटा बात तर नहीं हुआ दे। तऽ, आँय? अब हाँ, सुनू, देखियौ, सुनू, सुनू, देखियौ। सुनू ना। हाँ, कथी अब सुनू? घर वाला छले, दू थप्पड़ मारे देलके तऽ कथी भऽ गेलै? ए, घर वाला। तऽ एना करू ना तऽ हमहूँ घर वाली छी, हमहूँ भले कोइला तब करै छी। तो हम हम तऽ करै छी। देखियौ, इएह संस्कार देने छियै। संस्कार नहि देने छियै। इएह संस्कार देने छियै। जेहने देश तेहने भेष। नहि, नहि, तऽ जेहने घर रहतौ तेहने बंग। वह सुनियो, हाँ। इहे चालि पर हमर बेटा मरल के की तऽ बे- एहने करे है? केहन मर्दानी में जन्मेले छी से? मर्दानी है, मुंह सम्हार के बात करू। कथी समझी हम ने बेटा वाला छी? कहे बुझलियै आदमी कि उठ नहि? के चलि जाइ है, सब संपत्ति सब अहिना तऽ रहै से है। अहाँ बेटी के हाँ, संस्कार दियौ तऽ ना। बेटी के हमर नहीं टा से अहीं पोसने ये छियै। संस्कार है अहीं कि पोसने देखलियै ने? छियै। हमर माय के कुछो नहीं कहू माय। कहल- हम कह देलियै। ए, तू चुप। तू चुप कहाँ? तेहने लोल हो ने आ तेहने खानदान हो के हम देखी ए ने। गे, आ ई कोन बढ़िया छथि हैं जे बंठ बेटा जन्मौले छथि? हे, एहन बात ने बाजू। कथी बात ने बाजू? बुझली कि ने? कथी बात ने बाजू? आँय, आँय। हमर बेटी तऽ हिनका तते मानै छलै ना, एगो माय। हाँ, पहिले रुका। चल जाथुन ना त की फायदा घर में से हमरो पता नहीं रहते। एहने तऽ कथी एहने है? है जेहन हैं? अहाँ रोपबै तेहने ने काटबै। अच्छा, ओहने कटबै। अहाँ के रोपला हा की भऽ गेल? आँय? अहाँ पहिले सुनू। नहीं नहीं, पहिले अहाँ सुनू। बेटी के घर में आबि कऽ हाँ। अहाँ हमरा बेइज्जत करै छी। अहाँ के बेइज्जती हमरा नहि बेटो के करै छी। बेइज्जत करै समधिनी छी, आँय? समधिनी, बड़का जटका छथिन, हिनका बेइज्जती नहि करै छियनि। हिनका ई दिमाग ठेकाना पर लगवा लाइ हम आयल छियै। पूजा करू हिनका पूजा पहिले करू पहिले सुनथिन आरती उतारू। हमर बेटी हिनका तते माने छलै ना हम कहलियै जे बौआ अपना ला सिया ले तऽ नहि माय एगो तोरा करिकवा वाला सिया ले अपना सास के हिनका ओकरे ओते माने छलै जे हिनका सेम सेम ब्लाउज सियाबै छलै एगो माय के एगो सास के आ सास ओहन रहतै भर दुलही जगह पुतोहु के नहि देवतै हे भगवान अहाँ अपन बेटी के लोल देखू ना कनी कथी है लोल देखते लोल कथी है लोल में लोल में देखू समझे बेटी जबान में लगाम नहीं हवा समझे नहीं पहले यहाँ हमरा बात शौक कर नहीं हवा। हम घोड़ा नहीं छी से हम अपन जवान जवान में लगाम लगैये ए चुप बाबू चुप ना चुप ना देखियो तऽ जब हमरा सामने में हमरा बेटी के मतलब यहाँ ये, हमरा चुप ले कथी करबे देख दो माय बड़ निमन लगैया बड़ अहाँ निमन जेहन लगैया करै छी तेहन करै है तेहन करे हम जेहने देखा अहाँ दिया करै छी, हाँ, कथी देखेबै जखन वो हमरा बेटी नहीं, के नहीं। एक लगा के नहीं गुदानतै अहाँ तऽ हम बताए- उने छोड़ा वाली अहाँ छियै बताए भऽ के हमरा घर में आबि के हाँ। अहाँ मर्दन में अपने छियै बेटियो मर्दन अरे अपने कला ने मन सर भी छी बुझलियै ये अपने कला ने मन सर भी छी जब पूरा घर के राज पट लऽ के हमरा बेटी के लिलो केना छी गे मैया रे सुनही रे बेटा ता अपने तेने आ बेटो के तेने बना दे रे, केहन कोन ढंग के जोड़ी लगे बंधाने का हो हैं? नहीं नहीं पांच हाथ के कही ना पांच हाथ के घोड़ा घोड़ा कही ना आदमी का हुआ ए वो नाने हमरा बेटी लग में कर से कह दे छियै बाप जमा छ जमा काय छ खराब भाई हां मुंड जे खराब भेले कभी तो की से की बात है घर में मुंड खराब है सुनो। अपना माई के समझाओ ना हे इज्जत अगर बचावे ला चाहे छी हां तो चुपचाप हमरा घर से निकल जाओ तो चुपचाप केहन के निकलबै समाज के बैठल छियै बैठाओ हाँ। थूक दे चारि हमर आ हिनका बड़ मुंह पोछल छै पहिले पुलिस ला चल पुलिस ला चल चल, पुलिस ला। हमरा पर मुद्दा करबे हमरा दुख देलकै हाँ। हम ओकरा जोरे डिवोर्स लेब जे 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 करऽ के हम करिए। तलाक लेबै दुनू के जेल भेजबै हम कहि देलियै आ हम सब चुप्पे रहबै जेना हाथ पर हां हाथ से धऽ कऽ। तऽ बेटा तोरा बाजऽ के मुंह कथी है देखी तऽ देख ले लोल जब बेटी के पहिले सम्हारू ना लोल कथी सम्हार के बेटी घर में बेटी के लोल पला जा अपन लोल बड़ चिकन है से अपन लोल बड़ से चिकन तोरा है समाज देखतै। हैं? ये तोरा बड़ समाज ई एक देखतै। बीत के छाड़ा के बियाह करा देल के हमरा बेटी सकल हमरा बेटा इंजीनियर हबे ये। इंजीनियर की डागडा कथी के घमन है आँख ने रहे आँख ने रहे। जाके बेटी फद तऽ का- अपने भाग फद का- बियाह न हो बेटी ता जब बर खोला से बर की दा हमरा बेटी के सबटा गलती कहै छथिन हे एकदम हाँ। चुपचाप रहू अहाँ। हे हमरा चुप अभी हम टोला समाज के बताबै छियो और नंगा नाच जब करे ला एले है ना हम नंगा नाच करा के देखाबै छियो तोरा सबके ई केहन माय छी अहाँ लोक बेटी के घर बसाबऽ ला आबै है अहाँ केहन माय छी कि बेटी के घर उजाड़े पर लागल हम आँय, उजाड़े अहाँ थोड़बे दोसर आयल जगह से छलियै। आयल छी आ हमरा घर में अहाँ नाच नचेने छी हम सबके। नाच नचवला नहि आयल छलियै हम बुझलखिन अहाँ जाउ चुपचाप। आ हम समझाबऽ अब आयल भी छलियै कुछो नहीं हम समझब जाओ जाओ अहाँ जाओ निकलो दोसर घर से। मकान रहतै ना तऽ बेटी के समझै जाओ ना अहाँ जाओ वो ना ना कैला हम कुछो कहै अहाँ छियै जाओ तो, हे, जो, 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 चल चल की भेलै काकी कैला ने ढकलै हे छै बौआ की कहू हम ककरा घर में कनी झगड़ा लड़ाई आई है के ई? हे एकरा मतारी है देखै छी केहन है मर्दानवी तकर आब तऽ मतलब हमरा की घर करल में है? हमरा जे सैले झगड़ा करले हे भगवान ओतो चले जाइले झगड़ा करे बाप रे बौआ इज्जत उतार के धऽ देलक हमरा है अहीं के ने हां हां त अहाँ केना घर जाके जे घरे गेलै कहैला हमरा मारपीट करे दुख करे ना बौआ ई केकरो जबान में नहीं लगावे है ई बुझलिए हां हम ही कहै छियै हे। फेरो बाजे है अरे देखियौ। तू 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 कने समाज साथी ने समझाबो ने भैया ओकरा कतलो कहै छै तऽ माय जरा मुँह लगाउबे कर छै ये कई बौआ। मार देली तू थप्पड़ ये लोक देखत समाज में इज्जत त बना मारले के छी तू बैठल ओकरा नहीं गेलै चुप या एलै या हाँ। ये दू थप्पड़ मारल के कि मम्मी सब मुंह के ला तू लगावे छै मताली सब आ ई एलै या एकरा थपिया देलकै या कहू तऽ कत के नियम अहाँ है। एकरा मारलियै मर्द बौआ। मारे ते मारे आ मौगी मारे ते नहीं मारे बौआ कतऽ पहिले कतऽ के अहाँ बुद्धिमान छी अहाँ ये बौआ कनिका एनियो सुनथिन ना कहू ने सबसँ पहिलका बात है हमरा शौख नहि छल लागल जे बेटीके घर पर जाकऽ ओहिना पैर उठा ले बुझलखिन हम एलियै या से जे रहितै दोसर मतार तऽ ओही गाँवमे पंचैती रखितै ओही गाँवमे कहितै जे नहि जात बेटी हे त अहाँ बड़ नीक केलियै हँ कि अपना गाँव से ले एलियै समझी ला झगड़ा कर ले समझी ला। झगड़ा करऽ आँय? नहि एलियै या बात ये बुझथिन बात बात आवाज हाँ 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 बाप रे ये प्रति जबान में लगाम नहीं है। हमरा बेटी के आ इहे दिन राति बेटी के मारै संस्कार छथिन देने। हम की दहेज नहि देने छियै हम कथी नहि देने ए, छियै दहेज घर में कतऽ से चलि एलै हैं? बात? नहि बे नहि एलै कोनो बात नहि दहेज के बात नहि हमार नहि बियाह में गेल से एकरा दहेज कहाँ देने छी यहाँ से हैं? दहेज नहि तऽ ओहिना पलंगड़ी लागी बुढ़वा लड़ाई कऽ लेलकै मर तऽ बापा पलंगड़ी आरे कुर्सी हैं? पर तऽ कोई दे है तऽ अहाँ कोन भारी बात भऽ गेल ई तऽ जब से बात उतार नहीं है के धऽ देखू हम देलक। उकटा उकटी करऽ ला नहि आयल छै हमर बेटी एहि घर में रहतै हम समझाबऽ ला आयल अहाँके छलियै। दिमाग नहि है से मतार के लगे झगड़ा कर ले चले ला तो हम कथी करतिए तो अक्कल गरीब अहाँ के नहीं जाओ घर में रहोगा। की कहू? तू लग जाइए जो अब मारिए पीटिए नहीं। एना बात करू। हर हरदम बैठे के बात कर। मारे चलू घर में। हाँ जो बाय बाय। आओ जाओ, बेटिए झगड़ा करे नहीं, आओ जाओ जो कहीं जो तुम जो कहू बौआ, झगड़ा कपार हम हमर कैला फूटि गेल करब? तऽ। ताई इनको दिमाग ना कि बेटी घरे लड़ाई करे चले लिए। समझाबऽ आयल छलैया, बात नहि बुझल। त समझाबै एना के ओइ ओइ कतऽ जाइ छलै बात एकदम होइ छलै, झगड़ा होइ छलै मारि पीटा। अहाँ बुढ़िया के कम बुझै छियै, दिन राति हमरा बेटी के गरियो। त कतनो हेतै यार, त दू कोई ल जाके बैठा के कहबै कि अकेले लड़ाई करे छै से बढ़िया बात। कहै एलियै तऽ जोर से बजलकनि घर। जाओ जाओ जाओ, आदमी कहाँ के नहीं त।